दीदी दीदी के तऽ हम माय लग फोन करबै। तो हम माय के फोन लगबै छली, माय के फोने नहि लगै हो। नहि लगै है तऽ हम भैया ला फोन करबू, रुक। दुनू बहनी के जब मेल है देखता केना दही पहले देवा दही। अच्छा ठीक है, जो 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 कॉल। हाँ, हम बात करके तुरंते मोबाइल दऽ देबा। दिया कह दी। होतै। आई है कथी दऽ दै छ फट दबा? कथी माय? कोन जरूरी है देवा के? मोबाइल लऽ जाइए जने को सामान लऽ जाइए घर से, वो निमन बात भेलै? आये माय, तो कोनो आन है से हमर अपन बहिन है, अहूँ के तो जाउत पुतौ है ना। तऽ जत पुतहु है तऽ कहाँ कहिए हाँ छोटकी माय ई सामान लेब, हाँ छोटकी माय वो सामान लेब, हमरा ई चीज पसंद नहीं है। ए, अब ओते छोट छोट चीज के लागे अहाँ बजबै तऽ भऽ गेल। तऽ लुटा दह ना, लुटा दह पूरा। अहाँ शांत रहू ना माय। शांत अहाँके रह। मन के लागे हम अपन बहिन से रिश्ता तोड़ दिए? नहीं, जोड़ने रहा जोड़ने कथी के हमरा दो अथी है कहने से जे सामान अबे है लऽ जाय फट दबा। हाँ माय, हाँ ठीक छी, तू केना छे? फोन लगबै छी तऽ भाग उठेबे नहि करै छै भैया के। फोन राखू, फोन पहिले राखू न। कथी भेलै? फोन राखू न पहिले। रुक, कनी काल में करै छी। ए, कथी भेलै? दौग दौग के काकी के मोबाइल केना आनै छी तहाँ? तऽ अहाँ मोबाइल ले बैलेंस नहि छल ने, ओहि दुआरे चलि गेली दीदी लए। दीदी ला? अहाँ दीदी बुझै छी लेकिन काकी कते गारि पड़ै मालूम हमरा। लाउ मोबाइल, जाइ छी दऽ आयब हम। रुकू ने, बात कऽ लै छी कनी काल। बात नहि करऽ के, हम रिचार्ज भरा देब। बात करऽ के। हे काकी, कथी भेलौ? भैया साहब। हाँ। ला मोबाइल। मोबाइल? हाँ, भौजी के मोबाइल ला ना। आहो एकटा बात कहत। हाँ। हमर कनिया के मोबाइल माइक लऽ गेलै बात करऽ लागी, पहिले काकी केहन केहन बात कहै छल। हेलो। हमसब अपन आदमी नहि छियै? आइन लागि गेला। गे बुढ़िया चुप ना, छोट सिन बात लगे आते बवंडर करै छी। लगै तऽ भैया लगलै ने, आन तऽ नहि लगलै। भाइ लऽ जाइ हे, भाइ लऽ जाइ। अरे माय, तखन तक वएह बात के अहाँ घोषणा जकाँ घोषै छी। हम नहि घोसै छी, तखनी तोरा कहलियै से यौन कर से मोबाइल देवा ला एलैया। गे काकी सुन, ओ दुनू बहिन है, हम दुनू भाई छियै। हमर माय न है ना, तोरा अपने माय जकाँ मानै छियौ, लेकिन तू हमर बेटा जकाँ नहि मानै छै। केना आन मानब? मानै छै। केना मानब? बड़ बहिन है एकरा तऽ एकरा कहै छियै ई अपना नहिरा जाब तऽ बहिन से झटा जोड़ी कऽ कऽ रह, हमरा घरमे न। शांत रह ना, कभी तो काल घर में शांत भऽ तो के रह चुप ना। तो नहीं बुझै छै तो चुपे चापे रह। माय, हम एना जे झगड़ा करै छियै अपने दर्द याद है, काल्हि के दिन में काम पड़त आइत एना जे मुंह ठोर राखब तऽ। हमारा वैसा नहीं है, वैसा कुछो नहीं है, हमहूँ दुनू दियादनी रही आ तोरा तऽ एतऽ तऽ दियादनिये भेला तऽ बहिन के संबंध रखै छै, लुटि कऽ लऽ जाइ छै कुछ। दियादनी कथी झगड़ा झांटी करे है? झगड़ा भाई लड़ाई बहिन जगह नहीं रह सके है, बात करे। बात हम ही करै छी, तो नहीं करै छी। माय के समझाओ कनी, एमहर से हमर बहिन है, उमहर से अहाँ के भाई है, रिश्ता कहियो टूटे वाला है? ए बुढ़िया के दिमाग है नहीं, दिमाग रहते तब ना। आगे माय से बात भेल तखन ता फेनु। तोर दियो तऽ चचे मोबाइल लऽ के भागि गेलू। आगे केना बजैत रहू माय? गे माय के बात के दुख नहीं मानी है गे, ओहने बजित रहे, बूढ़ सूढ़ हो ना तो कनी पिता खिजा भ जाए, रिश्ता तो तोहर हमर हो। ओकरा बात के चिंता नहीं कर तू, बुझली? ओकरा बात के मजरे नहीं कर। माय ना ओहने है कि हाँ। माय कनी बूढ़ भ गेल न तो ओने खिजी जाए। ओ बूढ़ भऽ गेलै तऽ हम खिझियाइ छी। बड़े मिलान है दुनू बहिन के। आँय धुक्का फक धुक्का फड़का लाइ कतौ रहै छै? आँय मारै छियै। कह चुप तो नहीं बेसी बात। जहिया से हमरा गाँव नहीं लेते से हमरा जर्दी पड़ैया। आज भलमनसी काम होता हमरा पुतहुआ लग में नहीं आ। नहीं मैं ओहन बात के ला ओहन बात कैला गए बड़ बहिन है तो जरा नहिरा में या दिन से जे देखलियो दुनू के बतियात तो हमरा से बुरा कोई नहीं होतो, से समझ रख। चल चल जल्दी चल। भौजी, ए भौजी, कथी भेल गा? केला कनै छी? केला नहि बजै छी? भैया मारलक गा? तऽ काकी मारलक गा? जे करिए माई करिए बौआ। ओ कोन कोन हमरा दुनू बहिन के मेल देखे चाहे, पता नहीं हमर बहिन से ओकरा कथी दुश्मनी है की जाने गेलिए। कथी भेल? अरे तू आबि कथी करै छी? देखा ना भौजी कने हके। अच्छा ठीक है, तू जो हम समझे। अच्छा ठीक है ला। कथी भेल? कैला कने छियै? अपन माई से नहीं पूछे छी जे कैला करै छी से। दुनू बहिन के कोनो दिन बेटो दे बातो करै छी हमरा आइ पीटल गए। हमर बहिन केहन केहन बात कहलकै, कते पिटलक? कते दुख लागल होते हमर बहिन के के भाई गे कि हम कहियो नहीं बात कलियो ओकरा। हाँ चिंता नहीं करो, बुढ़िया के जाइ छी हम देखबै छी। जते दिन चुप रहै छी सब बुझै बुढ़िया। आइ छोड़बै ने। पूरा दुले अब सब है बाकी। कनिया के कहबै लोक देख लेती। गे कथी कलिया देखते गे? कथी भेल? तू घर में कथी कर गे? ओना कैला ढेह कहै छै, कथी भेल हुआ? वो अपना बहिन जरे मिले है त तू कैला का बीच बच गया? तो बेसी नहीं बाज, पुतहु के केना का राखा हो है से हमरा बुझल है। तो बेसी बजले तो हमरा सब खराब कोई नहीं होता। हे तब जते दिन चुप रह घर से बुझे छिया ये तो तो हमरा मारबे लारा कोदार काट देना हमरा। तोरा से त कोई नहीं जी, तो गोर लगै छियो, बात बुझाब। हाँ तो जो चुपे चापे बड के लियो। अय अखरे हमरा बीच में जे टांग जे जरैले तो एतरी टाटा टांग हो मुर्गा टांग दक घीच देबो। हमरा बजे से बीता दीदी के गैर बात सब करी। दीदी आइ केला कहने छियै? नहीं कुछ होला। हम तखनी कहि देली तै ला कहने छियै? नहीं। ए भैया के नहीं कहबी भौजी। नहीं तेन कोनो बात मां बात ला नहीं कहनी छी। हे नहीं कानू ना भौजी। आ जाओ एजा। ए की भेलै? केला कहनी है? कथी कही काकी नहीं दीदी के खूबे पिटलकै, हमरा गारि पड़लकै, चल दुनू बहिन के नहीं भेट देबू। काकी चल तो हमरा जुरे केना नहीं मिलत हम देखी छै। काम काज सब। काकी ए तोरा की मन हो? कथी भेलौ? केला तू सबके बात कहै छी? ककरा बात कहि देलियै रे? एकरा बात कहलियै, भौजी के मारलियै, की मन हो तोरा? रे हम अपना घर में कुछो कर तोरा से मतलब है? तोरा तो एला पंचायती करला रा। खबरदार हमारा परिवार के बीच में जब कुछ बाजा अइले तो फिर बुझ ले। हाँ तो दोनों परिवार के अलग तू ही कहने छी। हाँ करबे करबे कथियो बता तोर क क गे आय तू आइ छै काल्हि नहीं, हम दुनू भाई देखे रहबी ना। ये के नहीं रहबे, हमने हुआ देबो जिता जिंदगी। बेसी नहीं बाज, आगा पाछा नहीं बाज। आय my हम दुनू बहिन मिली छी त यहाँ के कथी होय हब? कथी होइया? तोरा कहला से मिला देबो है, तोरा कहला से मिला देबो। खबरदार याब त यारोन याब यारो ने बाजा देबो। आ जहिया हमरा दूरा पर टपि गेलौ त बुझिए की से की भ जेत। हम सब आन बिरान छियौ आइ, उ त अपन बेटा पुतहु हो। हमरा नहीं तो नहीं तू देखा चाहै छी। हे ओकरा से हमरा मतलब है, हमरा तोरा बहू से मतलब है। जो निकाल आइ से तोर हमर रिश्ता खत्म। हां त खत्म, जो निकाल जो निकाल, बुझबै कोई नहीं है हमरा। हां बेकार ने बीच ने पड़ै छै, हम दुनू बहिन त बीच के तो तो फेर फेन तो बजै छै। काकी के तो बजा है, हाथ नहीं लगवाब। लगबे केला ने रिश्ता खत्म, हाथ नहीं लगवाब। आय ऐसा थूक फेकला रे तोरा दूरा पर हमर पुतहुआ जेता। ओहन मुंह बनेने छै कैला से मुंह लगाबी हौ। हां मुंह बनेने छियै रे, केहन ने त गंडा भ गेलै। ल न बहू के सम्हार ना तू चल। एकरा हम देखबै छियै नहीं, हम देलियै दोहथी मार त फेर की ना। आइए आय माई के कहि देली ना? हां माई के कहि देलियै, आप कोनो चीज के टेंशन नहीं लू, माई कथू ने कहती। हां हाय तोरा कह दै छियौ बेसी खा खा के धुम्मी जकाँ नहीं बनल छौ। यह दिन से अपना बहिर के दूरा पर थकले त नेराल थूक चाटा पड़ता। माय हम कथी कहली? हम का कुछ कहली जे हमरा कहै छी माय? मुंह लगेबे हमरा से, हमरा से मुंह लगेबे और यार जेबे यार जेबे। बुढ़िया त दिमाग ने हाव कथी बजै छै? खाली बैठ बैठ ओकरा बैठते रहै छी। त मारबै नै, मारबै नै रा, मारबै नै टूट देबौ। हां खबरदार यह दिन से हमरा कोनो रिश्ता नै चाही। नहीं हमरा जत पुतहु के जरूरी आ जात के जरूरी। ओकरा दूरा पर गेले त घर से बाहर क देबू से कहि दै छियै। रह के हमरा घर में हमर शासन बुझ, हमर गार्जियन छियै, बात बुझ। सुनू ना अब नहीं बाजू अहाँ अपना बहिन से, बुझियो एकला तक आके बहिन मरि गेल। अब माई कहे तो अब घर के खुशी के लागी बहिन से रिश्ता तोड़ी पड़ते। अच्छा ठीक है, हम एक बार जाकर भेंट को कह देवे कि आप हमरा से नहीं बचिए, हमरा साउस के नहीं निक लागे। हां ठीक है कह देबे भाई, समझा देब अपना बहिन के निमन से। ए अठीबा तोरा घर में तो झगड़ा केला होइत रही हो? ओ झगड़ा की होतै, उ दुनू बहिन है, हम दुनू भाई छियै। आइ मेन झगड़ा के जे हमर काकी है, एक नंबर नमटीन हमर काकी के। हां रे बुझै छै हमर माइया झगड़ा के जड़ हो ने, हमर माय त पहिलुका दुश्मनी तोरा पर पीछा रे हो। अपना दुनू के त बुझै छी ने, तू अपना घर वाली के मिला के राख, हम अपना घर वाली के मिला के रखै छियै। आइ हो भैया त हमर माय चलि गेलै त एक दुश्मनी छल त खत्म कर दियक चाही ना। आ बुढ़िया के की भेलै नै भेलै हमरा की मालूम। हे सुना काकी जेहने बुझिए तेहने बुझाबा। काकी ला सब आदमी कहू दूर रह, ओकरा दुनू के अपनो दुनू भाई दूर रह। हाँ। आ काकी नहीं रही हो त अपना दुनू भाई त एके रहब, ओहो दुनू बहिनी एके रहतै। बुढ़िया ताले तकला जिंदा है, ताले तकला मात्र आ मरि गेलै तब कथी है बुढ़िया देखै ला। कहीं ना गे कहीं ना। कथी कहियो गे, बचपने से देखै छी अपना दुनू बहिन एके जगह रहली, एके जगह खेलली कूदली, एते मेल अपना सबके बचपने से। सोचलियै बड़का भेली अलग भऽ जायब ताहि दुआरे माय बाबू एके दियादमे बियाह करा दे, लेकिन से हमर साउस एहन भेट गेल से अपना दुनूके मेल नहीं देख सकी गे। हमहूँ तऽ इएह बात कहल आयलू आइ दिनसँ अपना दुनू बहिन नहि मिलब। हाँ, आब कथी करबी, किस्मते में बिछोड़ो तो कथी करू। बोलो से घर में झगड़ा हुई दुनू लागी। वीडियो कॉल छियै, दुनू बहिन बड़ चिकन से मिलल है, जैसे कलकतिया वाली काकी के कहेला। अच्छा ठीक है, सुन ना, नहीं मिली है हमसे, नहीं मिली है। काकी काकी के छी? काकी क्या छी झूम के? हाँ हम छी। के भेलौ? देखियो ना। कथी? देखियो ना दुनू पुतोह के कते मेल हा। गैतैया गैतैया गे माय गे माय, धर त गे धर त गैतैया गे, माथा हमर सड़ गेल। जो बुआ जो तो जो तो जो घर एकरा एते मना के लिए तैयो ई हमर बात नहीं केलक। गार्जियन के मोजर नहीं है एकरा, एकरा या या बदाही या या बदाही। जखने होते दो हाथी लाठी मार के घर में, हमरा घर में जगह नहीं। जा जे गार्जियन के ने मोजर करते तकरा घर में गार्जियन केना रखता। अब तो बहन के साथ छूट गया, अब बिना बहने के रहो। अति भ गेलै अति। है कतऽ गेल छलै? कहाँ कतौ गेल छली, घरारी पर गेल छली। घरारी पर गेल छली आ के दोनों बहिनी मिला गेल छलै। आँखि से देखल रुक, तोरा हमरा घर में बास निकल। सुनू ना my. कथी my? कथी my? My मर गेल तोहर, जो निकल, जे my होता ता जो। माय के केना समझै कि हम रिश्ता तोरा गेल छली अपन बहिन से। ले निकल, झोरा ले, झोरा ले निकल। My के my हम रिश्ता तोड़ देली my. हमरा नहीं है जरूरी, तोड़ देली। हमरा पूछ के गेल छली या हम तऽ भेटनाइ से मना छलिया कहिने, तब कैले कोन एहन सजा। निकल लास्ट टाइम बेटा नहीं है जो निकल, निकल के निकल के निकल। तोरा हमरा घर में बौआ बास रही हो, जो निकल। My हां जे कहबै से करबै अहाँ। है तो कथी करबे, तो कथी करबे? हां से जे कर वाली रहते त कथी सास हमर रोकलक नहीं जाए, तो कैला बेगर बुझले गेले भेटला नहीं है। My बात निकल के निकल, निकल के निकल, निकल के धुआं छिका निकल ले, झोरा ले निकल। हमरा घर से रिश्ता टूट गेल। जो कहि आई बाप मतार के बियाह करा देतो, हमरा रे चाहिए हन रिलेशन। तो my my करै छ तोरा, हम गांव से बाहर ने छोड़ली त फेर हमर नाम नहीं आइए। नहीं जेबे, नहीं जेबे, नहीं जेबे, नहीं जेबे। चल चल चल, नहीं my चल लेकर चल। My गोर लागल my हमरा। तुम तुम तोने चल बे, चल चल आई बाप से भेंट कर से निकल, निकल। तो तोरा से भर पैली है। हाँ नहीं है जरूरी, चल निकल, चल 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 निकल, निकल तो निकल, नहीं है जरूरी हमरा। चल चल ना my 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 तोरा तो निकल हमरा घर से निकल। गोर गोर के जरूरी my ने बिनु ना नहीं माने ना। रोकियो ना माय के, मारी दीदी के केना रोकी हम? कहियो ना कुछ। चल निकल, निकाल के निकाल के निकाल तो जो निकल। बैग उठा गे काकी गे काकी छोड़ दे ना, नहीं जाय दे ना। कथी बात से तो my गे चुपिया चापिया हमरा रे बेसी रोक से कह दे। चल के चल चल काकी तो निकल, निकाल यहाँ से। चल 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 ले तो चल निकल। बेसी नहीं भरल। ए खबरदार, तोरा कहने रहियो ना हमरा सब के नहीं टोकी है, फिर टोकले कैले। अभी तो छोड़ दे भौजी के, नहीं ठीक नहीं होता है। कथी ठीक नहीं होता है? हम नहीं रह देबै। है छोड़ले के न छोड़ले, एकरा छोड़ले के न छोड़ले। हां हम छै साफ, तो बनबी साफ। बहिन ये हां कथी करबे तो? चुपे चाप के है, निकल यहाँ से जो चल चल। बैग बैग उठा ले, बैग उठा ले निकल। हमरा नहीं ये रिश्ता है देखा के। चल ये रोकियो ना। कथी रोकी? बात बुझियो। चल निकल तो निकल ले, निकल है भाग ले के भाग ले। जा जा तो सब जो कथी भेल आप? चुपे चापे रह जो। चल तू जो निकल। ओकरा कतऽ ले जाइ छी? गांव से निकल, हम घर में नहीं रह देब, घर में नहीं रह देब। चल देखी तो बेसी गाड़ी बढ़ल जाइ है, भाग जाओ ने। पहले ना करै छै तो सब नहीं बाजा, जे हम करै छी ठीक है करै छी। चल नहीं नहीं है करू। अरे चल हवा कहि तोरा सब के कहै छियौ, चुपे चापे रह जाइ जो। चल निकल। सब खराब है, तू ही बढ़िया छै केटा की ई सार बेटी के दिमाग लाब के छुई देले। तू बेसी चढ़ा देने छो की बेसी छूट देने छो? गार्जियन रिगार्जियन जी का हैं? एना करू तो कोन घर वाले तो ठीक देतो। ए पीपी तोहर मम्मी तो पूरा नंगटी न्यूज जे जे देखी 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 जो चल निकाल यहाँ से, निकाल निकाल।